कनिया, हे कनिया। हाँ माय। कनिया, कथे बौआ कहाँ दमोदरा? ये माय, मामा लऽ गेलै। कतऽ? की जाने गेली, कहै छलै बड्ड जरूरी बात बतियाइके है एकांतमे। हमरा भाई के कोन एहन जरूरी बात छै एकांत में करऽ गेलैया? कहाँ गेली से हमन के कहबो न कलकै। आ ओकरा कहैत रहलै कि हमर पंचायत तू कऽ देबा तभी हम तोर पंचायत कऽ देबो। गे दैया, मामा के कोन पंचायत भऽ गेलै माय? किया नहि गेलै? जहिया से हमर भौजाइ मरलै तहिया से ओहने बौआइत रहै छै, धमाइत रहै छै, चौरी चाचर कत्ता कत्ता। अहे माय, तब हमरा सबके पंचायत नहीं होतै? होतै की? एना रवि हमनी और सटो लड़ित। तऽ तू कैला लड़ै छ? आइ ओ आबे करतै ने, कहूँ गेलै बतिया। नहीं माय, एक छिया गुजर तऽ नहीं होत, कोनो न कोनो निर्णय करी पड़तै। अहाँ खोजू ग जाउ। हाँ, नहीं होते गुजर एकरा जोरे, हमरा तऽ साफे न होते। य तो तोरा नहीं होतो, हमरा होय? तो हमरा कहाँ तोरा जोरे गुजर होते, वैसे तो कैसे पंचायत करे लगी? ये तू तऽ छे घर बिगाड़न, हमरा साई के छीन के हमर घर तोड़ देले। तू बड़ सम्हारन छे। नहीं, देखियो केना लोल बजाबे लगियो। पहिला तऽ कैसे पंचायत करू? हमरा नहीं लोल बजा बजी करे के और सोचो काई काई करवावे के करे के, हम ना करे छी। गे गे मुरी गोतने रहै छै आ काई काई हम करै छी, देख लियौ माय, भऽ जतै। है, हम लाबै छी बजा के, तो सब झगड़े खाली करबे, हम जाइ छी बजा के लाबे, कह दे तू तोर पर। हाँ जाओ। जाले माय लऽ के अभी है ताले चुपचाप रह। हाँ, तू चुपचाप रह, हमरो से एगो छोड़ देबो। हाँ, तोर छोड़ देबो। देखबी तू? हाँ, कथी करबै तू? हमर साई छीन लेला तऽ हम बदमाश नहीं रहब? तोरा जकाँ कैला रह तरस तारे बाजब मुंह वाली पर भोली भाली छी हम। देखी छी कोन भोली भाली है कि नहीं से। साई छीननी कहाँ के नहीं तम? कि तू हमरा साई के छीनी छे और सोठो रहे छे हमनी के बीच में टपके अभी हमरा कह छे तू कगिनिया कहाँ के काहे काहे कोइल रहे छे। माय कह देल को ना तैसे हम चुप छी, न तो तोरा तोरा तो लोल चीर देबो तुरंत। तो हमरो माये कहल के चुप छी न तो हमहू तुरंते तोर लोल चीर देती। हे भगवान, केहन घर दुआर हमर भऽ गेलै, ई सब कहाँ चलि गेलै? दुनू मौगी लड़ाइ करिते करिते हमर दिमाग खराब कऽ देलक। हे भगवान, ऊपर ला चल हमरा, हम नहि जीबे एहिजा। कह मामा, कोन बात लागी तू हमरा घरे से बोला के एलेला? रे भगिना रे, प्राइवेटे बात रहै छै तब ने बजा के काटमे लगै छी। कहलियौ रे भगिना, हमर दुख तू नहि जनैत होबी, बुझले? रे एक लोटा पानियो केओ ढारिके देबऽवला घरमे नहि। मामी जे रहलौ तऽ पानियो पिए लागी भेटै छलै, निमन निमन खानो भेटै छलै, रे घरोके सब काम धन्धा करै छलै। आ जहियासँ जे मामी मरि गेलौ भगिना, तहियासँ बड्ड दुख कि की कहियौ। घरमे जाइ छी सुतऽ तऽ नींद नहि होइए, घरमे जाइ छी तऽ बुझाइत रहै भूत काटि लेत, बुझले? रे भगिना, तोरे पर हम आस लगेने छी। तोरा ओहू दिना कहलियौ ने जे हमरा जे बियाह करा दे। हो मामा, हो तोरा हम काल्हिए कहलियौ जे चिंता नहि कर, है एगो लड़की। अरे कनि कद काठीके छोटे है तऽ की भेलै? हँ, शादी तोरा करा देबो। आब एहि उमरमे तऽ नीमन लड़की तऽ तोरासँ बियाह करतौ नहि। अरे केहुना कम चलाओ भऽ जेतै ने। हँ रे भगिना, तऽ आब देखो ने केहन है लड़की। जब हेबे करी लड़की तोरा नजरमे तऽ देखो। मामा, केहन बात करै छह तू? हौ, एहन लड़की है जे ई कहै छै हम डायरेक्टे बियाह करबै, बियाहसँ पहिने हम देखऽ नहि देबै मुँह। कतेक अगुआके ई छाँटि देने है? हँ रे भगिना, ताहि लए कोनो बात नहि, मुँह जे नहियो देखऽ देतै ताहि लए दिक्कत नहि, हम बियाहे कऽ लेब तब मुँह देखब। एक नम्बर बात, बियाह कऽ के देखिए। कोन दिक्कत हे? लेकिन एहिमे कनि खर्चा बर्चा पड़तो। अरे ताहि लए मामा पर शंका नहि करना भगिना। ओकर बाप जे है ने लड़की के, से कनि लोभी है। ताहि लए नहि कोनो बात है, तू जे मुँह खोलि देबी से हम कऽ देबै। 50,000 रुपया जोगाड़ केने रह। अरे ताहि लए नहि सोचना, जे कहबी से सदर है, लेकिन हमरा बियाह होबक चाही। ए बियाह भऽ जेतौ, एकदम टैलेंट लड़की है। ए तो दुनू के यही बतियेबे, घरे देखे छी मारे झय झगड़ा होइ छौ। झय झगड़ा केकरा होइ छै? दुनू के, दुनू पहलवान के लै ले छै, पट्ठा पहलवान होइ छौ। देखै छियौ मामा, अही दुआरे हम चाहै छी जे मामा नहि बियाह करे। हमरो बुझाइत रहै जे कुमारे रहितै कते निमन से तोरा अपन घुमि घुमि के खैती। ई दुनू मौगी ने हमरा नाक में दम कऽ देने है। चलो तऽ कनि देखियौ। चल। अच्छा ठीक है, चल। चलो कनि समझैयो। चल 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 मामा, ओकरा सबके दुनू के डाँटि फटकारि के हाँ सीट पीट करिहा, बुझल कि नहि? आ तकर बाद जे है से कोनो चीजके डर भय नहि। हाँ डाँटि फटकारि के आ तब जे है से कहियौ एना कर एना कर, हे बैठ उयो कर। हाँ आराम से, तू मामा छह ना? हाँ हाँ, से हमर डर मानते कि। चलो अंगना। हाँ तले भाई तू चल, हम एगो बात बतियाइ छी। अच्छा होते, हम चलै छी तऽ। अच्छा। देखी माई, हाँ। ओकरा सबके केहुना क्रिया खिए है। हाँ। जे आइ के बाद ओ दुनू झगड़ा नहीं करे। नहीं करे। हाँ। अरे झगड़ा में हम पिसा जाइ छी। या हमरा माथा पागल होई, हम आब मरि जबौ। ताहि दुआरे कहलियो हाँ। जे ओकरा सबके क्रिया खिए कि आइ के बाद हम झगड़ा नहीं करबै, तो वो कहते हम झगड़ा नहीं करबै। तुलसी तामा लऽ कऽ। हैं? हाँ। चल चल। मार के तो तोरा हमें घर से कुटरी कुटरी कऽ के भगा देबौ। छोड़ दे तोरे। हाँ हाँ, ई दुनू पहलवान के लड़ लगले हैं। छोड़ बाप रे मामा, बाप। हट जाथिन। हाँ। हट जाथिन मामा बीच में से। छोड़ बनी हम। ओ झगड़ा झगड़ा नहीं करा ना, झगड़ा। कौन दुख कैली से लियो? बाहु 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 बाहु। रे भगना त भगना, मामा के नहीं छोड़ रहा। कथी ला झगड़ा करी? कथी ला झगड़ा करी? मामा के मार मार के सब मार देबै मामा के। ओ जो चाय के मार रे दे। भगना। हो मामा। अरे सब दुर्दशा तोरा पर पर मन थी ना। कथी भेलो मामा? रे दुनू के चक्कर में हमरे दे थुरा गेल रे। पूरा गेलो ना मामा? रे भगना बेसी लागि गेल। रे पूरा देश सहार देलको रे। सब होइते ने ने ई बात बुझै आ ने ई बात बुझै। रे जेठकी त जेठकी हमरा लबकी बड़ी मार मारलको। ये ने तोरा एको रत्ती एको रत्ती एको रत्ती विचार नहीं लगलो, एको रत्ती विचार नहीं लगलो, एको रत्ती विचार नहीं लगलो। रे लबकी त शेर हो रे, ई त सवा शेर इहो नहीं छोड़लको हमरा जेठकी। ओ इहो पिटल को तोरा दुनू मिल के। बाबा बाबा मामा बचावा मामा मामा हो मामा मामा मामा। देखी गे तू बकरा मारलो, एकरो मार के खा जबी। मार। हमनी के तब चढ़ने लगी छी से मारे अभी। मारा भैया, मारा भैया, हमरा भाई के मारलक, एकरा मार। कथी है ई सब ढेल मारना गोसाई? मामा ओ दुनू मामा भगना के सौना कऽ देलको ई मौगी सब। ए, देखल हो ये दुख है हमरा आ ये दुख है दू बउआ के। बस में बड़ दुख है। है ना? करवा दूगो बियाह? नहीं करबै रे, हम एकेटा करबै। एहन बड़का बड़का नहीं, कनी छोटो होती तऽ चलते, हम बड़का नहीं करबै रे। अच्छा ठीक है, देख मतारी पंचायत कर। यह सब रहती घर में कि हम ही रहबे घर में? नहीं होती तो हम मामा चल जाए, मम्मी वही रहब। चल दुनू भगिना मामा खाना बनाएब खाएब घर में। हाँ कर ना त पंचायत, तू कैला मार खाए ले दुनू ओइ में घूर। मामा घरे जातिया रहती त हम हो जाबे जरे। हाँ ले। हम कौन से यहाँ बैठे, हमहू जाबी जो जाबी ना, अकेले में रहब। ओ तू दुनू कोई नहीं आया हमरा घर में तऽ फेर गोधन कुटा जाब रे भगिना। दुनू के यहाँ रह दे, तू अकेले चलबे तऽ चल, नहीं तो तू नहीं जोरे। ओ मामा हमरा ल चल हो। नहीं रे भगिना, हमहू जाबै। भगिना तू आइया रह रे। की कहियो मामा, हमरा तऽ करम में ई दुनू लिखा गेलै। सुन, बड़ मारि लागल हो तोरो, बड़ मारि लागल हमरो। नहा सोना ला आ कुछ खा ला आ तब पंचायत करब। हाँ ते हाँ, हाँ, लेकिन दुनू के मार करैत रहतू तऽ हम पंचायत नहीं करबो रे भगिना। पंचायत में मार करबे नहीं करते। पंचायत में मार करबी? तब कि यहाँ करबे? कान पकड़ेला कही भगिना कान तऽ पकड़। कान पकड़। नहीं करबे झगड़ा त कान केना पकड़ू? नहीं करबे झगड़ा ना सौ दिन करी त हम छोड़ थोड़े ना। देखै छी भगिना बदमाशी पहिले एखन। ई बजबै है कथी है? दुनू कोई कान पकड़। दुनू के लोल है कि हरनी गरी के। कथी ला कान पकड़ू? बजते रहै छै। सौ दिन बड़ तो ऐठल हो के छिन ऐठल छोड़ा देबो ते मानु त न तोरा सुनता। दुनू बुझाइ छै ऐसा ट्रैक्टर हट बरतन भटभटाइते रहै। की कहियो मामा, कोन पाप लागल जे हम गेली गाय किने आ गाय के सटा एकरा बियाह केने एलियै। केहन गाय रहितै तऽ दूधो दही खैती आ एकरा सबसे तऽ वही दिन से मारे खा रहल छी। रे मखा मरखाहो गाय रहती तऽ अकेला थार ने मारते, यहाँ ना तऽ गुहा गिंजन तऽ नहीं होइते। नहीं होइते हो मामा। चल ना तब खो गना त मार खा ले ले भातो त खो। जाइ छी मामा के न कपड़ा खोल के नहाबा। हाँ, जो। मार खा ले अब की खिया। जो भात दाल चलो, खाइए, चलो। जो। अब एने मार त खा ले ले, अब दाल भात दही दूध खाइए।